हाँ। ये कतऽ जाइ छियै? टोके देले ना जतरा तो बिगाड़े देले बेगर टोकला से तोरा नहीं रहा चुके। ये कथी कहि देली अहाँ से एना बजै छी झरकि कऽ? हम ही झरे के बजी गई गई, हम ही झरे के बजी छियै गे। सुन, हम ही झरे के बजी छी गई। ये ओना नहीं करू न, हमरा चक्कर आबै है। तोरा चक्कर आबै छौ आ मुंह लगाबे के के चक्कर नहीं आबै छौ। मौगी कहि दै छियौ हमरा चिन्है छै कि नहि चिन्है छै? जेना ओहि दिन मार लियौ तेना हम थुतना तोड़ि देबौ। अहाँके तऽ उहे हबा घर सठो तऽ मारते रहै छी, एहन कोन गलती हम करै छियै? औ बौ औ। देखली है कि ना ई गलती करै छै, ई गलती तू करै छै। कहि दै छियौ सार तू भगबो न करै छै, भगबो न करै छै, भगबो न करै छै, भगबो न करै छै आ तू ऊपरी से हमरा सार हमरा चिन्है छै कि नहि चिन्है छै? धुआ ने तोरा हमरा सोहाइया एक मिसिया नहीं। ये गाली तो यहाँ मारते रहे छी बेगर गलती हो गया। हाँ मारबौ कैला कि तू हमरा किनको न सोहाइ छै। ये भगबे तो नहीं होतौ सारी, एते कोई भाग जाइ छै, तूहू भाग जेबे तऽ कम से कम चैन से तऽ रहब। सोहेबे ने तू करै छै हमरा किनको। आये जब हम आगे नहीं सुहाय छी तो कैला बियाह कैली? नहीं करे के चाही ने। के ये मरा के मुझे मंगी के मरा दे? हम बियाह के लिए, हम बियाह के लिए, हम बियाह के लिए आय, तोर बाप बता रे, तोर बाप बता रे बियाह कर दो। सार तू तो हमरा पसंद न रहे, मुंह में एते मोट के स्नो पाउडर लगा के आइला पसंद करबाबो मारे देबो हम। सार तू हमरा सोहेबे न करे छै, फसरी लगा देबो न तो चुपचाप चल जो। सार हमरा जे टोकला त हम भगल ले हबी नहीं तो सार नहीं तो। गई हम कथी करू से नहीं हमरा समझ में अभी अब। भाई भौजाई के कहू तो उ सब हमरा बात पर विश्वास नहीं करे है। आ हमर भाई अभी है न तो हमर भाई जरे मुंह लगा ले, हम कथी करू? कते मोट के अंगना में घास भूस भ जाय है। कहिया कहलिए जे ईंटा बिछा के ढला दियो, ई दिन रात के घास छिलत जतै। आ केहन भाई बहिन सब है जे एगो टहल नहीं कर देते। ये ढिमकी छिए ढिमकी, या ढिमकी ए बोल माई। ये मरिया तो कनी कथी भेल अब तोरा? हम अकेले कभी तक ल छिलबे, कनी अहाँ छिल देबे दुनू के। ए सारवान बात नहीं बजिया हमरा से, मौगी मेहर वाला काम नहीं होय वाला। आइए अहाँ सब मौगी मेहर वाला काम नहीं करौ होत कथी? अहाँ मर्दाबा छी जे मर्दाबा वाला काम करबै? देख भाई मर्दावा वाला काम करबा के हौ तो तू एको बेर कहबे तो हम नहीं नहीं कहबो, लेकिन ये जो चूल्ही उल्ही उ वाला काम जे कहै छै हमरा करऽ ने से हमरा बुते नहीं होय वाला। ये बेटी चाटी छी तो घरे अंगना के काम कहब करऽ लागी कि ने, कि हम अहाँ के कहू हर जोत जाय लागी खेत में? हाँ ई बात तो ठीक बजले, हमरा हर जोत क गाछी पाना क जरना काट क हम मजा से कह सकै छी, लेकिन ई छील छाल वाला काम छा हमरा तो सुने के घिन लगी हो। ये ढिमकी एते दिन से अहाँ मर्दनमी लेखा करै छली तो हम इहे सोच के ई बात के भुला दै छली जे धिया पुता छी, समय अति तऽ सब ठीक भऽ जेतै। आब तऽ अहाँ आरो अति करै छियै। हमरा धिया पुता नहीं कह, हम धिया पुता के बाप छी बुझले ना। रुक ना रुक रुक दै छी, रुक रुक। देखी फोनो कटि गेलै ताले में। ककर फोन है? दू के छलियै? रसीली दीदी छलियै। रसीली छलियै? कथी भेल ओहि सार नतनी के फेन? दू कथी कहियो, फेर दुनू के झगड़ा भेलै, फेर रसीली दीदी के मरलकै हमरा, फेर कहलकै आबे लागी। रसीली के मेहमान मरलकै? बहुते कहने छलै देने कुई काहे के सीधे। देख तू सब हमरा रोक ले नहीं तो हम ओहि सार के जाके मर्डर कर देबो। ये एते आवेश में नहीं आवे के है, भले अमित बुआ अहाँ जाके देखियो तो ओकरा गांव पर की हे खेला। तोरा वजह से हमर बहिन दुख झेलू बुझले ना, तू ही हमरा रोक ले छ बेरी बेरी। जहिया जहिया दीदी फोन करै छलैया विश्वासे नहीं करै छलियै, छोड़ दे ने केलाप कहै छी मारि देबै। रे सार माय गे तू नहीं बात हम ने विश्वास कर चुकी सार न तूने ने विश्वास करी हो। ये हम कैला कहूँ अहाँ के मार झगड़ा करे लागी? अमित बुआ जाही कथी भेलै नहीं भेलै फेरो बुझी कि ने? वही सार बुते कुछो नहीं होते, तू हमरा जाय दे ना। अहाँ बेटी चाटी छिया। ये अमित बुआ गाल धक्का नहीं बैठो, उठ पिट के जाओ कनी रसीली गांव पर कथी कही से बात बुझ का गो। ए हम नहीं जेबे, जे जे जाय छी सार हमरा मारी रही अब। अरे सारे तू जेबही कि नहीं जेबही? जेबही कि नहीं जेबही तू? आय ये कैला मारी से जाय छी ना, तू तो खाली मारते रही छै हमरा। जाओ ना कपड़ा का पेरो निकलू। जाय छी। सार के नतनी जाइ छी जाइ छी। हमरो बात सुनब छै मर्दानमी से छौरी कम आ मर्दाबा ज्यादा बुझाइ है। पार्टनर। हाँ पार्टनर बोल। की कहू, बहुत टेंशनमे छै बुझली, कहूँ काम धंधा करे लग जाय पड़तै। हमहूँ उहे सोचलियै, दुनू कोइ चल कतहु कमाय, पैसा वैसा देबी घरे, घरोके मजबूरी बुझे पड़लै। अरे गे रे, अपना सबके तऽ कोनो कामे करे न अबियौ, बाहरो जेबी तऽ अपना सब कोन काम करबी रे? दूर यार चल न, नहीं होती कोनो काम तऽ होटले टोटले में जाए, कोनो बर्तन उर्तन धोके यार, कोनो में पैसा खाली चाहिए यार। एगो बात कहियौ, लेकिन हमरा ओतबो काम सब न भेटतौ। अरे पैसा कमाए के लागी उ अथी नहीं सोचल जाए, आदमी पैसा कमाए के लागी की की करी। होश करो भैया, कने सुनो ने, काम है एगो। हमरा से? हाँ भैया। कोन काम रे? आइ हो भैया, तोरा घरे कथी के सब दिन लड़ाई होइत रही छो? दूबा यही लागी तू सब कहले कि हमरा काम है। अरे हमरा घरे कथी के लड़ाई होइ छै? जे है एगो घरवाली नहीं सार के नतनी, उ है दाई, ओकरा जोरे हमरा पटबे नहीं करी है, फेनु देलिए थुरि के। अयो तऽ पसंद न सब दिन मारपीट करी छै। दूबा शुरुए से नहीं हमरा पसंद है, हमर बाप मतारी जब रहती ओकरा जोरे सेनुरा देलकै, बुझली कि न, साफे ओकरा हमरा धुए न सोहाइए। घंटा ला बियाह कैलू तऽ ओकरा बियाह कऽ के लऽ अयलू आ तू रोज ओकरा मारी छु, झगड़ा करी छु, ओकर जिंदगी बर्बाद कऽ देलू तू। देवा चुप, हम काम दे जिंदगी बर्बाद कर देलक, जिंदगी बर्बाद तऽ उ कऽ देलक सार, हमर पूरा शौक श्रृंगार में हमरा आगि लगा देलक। एक तऽ मूर्ख है, मूर्ख जोरे हमरा बियाह कऽ देलकै, हमर बाते ने उ बुझी छै तऽ मारि खाइ है। लेकिन भैया तू ई नीक बात न करै छै, बुझल न, कि ओकर जीवन बर्बाद करै अच्छा छै। सार जीवन बर्बाद जीव तू कथी बुझी छी रे हमरा घरवाली के बारे में? आइ देखना हो हमरा घरवाली के तो सार जीवन बर्बाद करी बड़ अभी डॉक्टर बने जो ना जीवन बर्बाद कर दे, तू यहाँ बात कर दे ना सार। देखी छी भाई, ई सार अपने ही खराब आदमी। ई अपने सूट बूट लगा के घूमित रहै छै, हीरो बनित रहै छै, एकदम बुझायु कि हीरो, ओकरा मारित रहै छै, दिमाग नहीं ओकरा साफे, केकरो बेटी के घर में लऽ आके जिंदगी बर्बाद करी दो। दोस्त दोस्त छोड़ू ओकर बात, चलू चल पकड़ो रे अपना सब। ये कैला बजैके भौजी घरे में ही कतै भौजी, ये भौजी ये कुनो ना भौजी आइए। हाँ हम अहाँ के हल्ला कैलिए तऽ अखन तऽ अयलियै। कथी ला हल्ला करली हमरा भौजी? ये बोले अहाँ तो कुहरै छियै। ये बौआ अहाँ के कथी कहू हम, हमरा तऽ जिंदगी भरि कुहर ही के है, दुखे ही हमरा नसीब में लिखा गेल। कथी भेलै ये भौजी, फेनो मारलक भैया से? हाँ ये मारते नहीं ओकरा तऽ सब दिन जब तक मारे नहीं तब तक ओकर दिन नहीं कटी। आ 2 दिन से हम कुछो नहीं खैने छी, किनका दुकान पर से कुछो आनि दू न खाए वाला। नहीं ये भौजी हम नहीं जाए दुकान पर, कहूँ जस करू भैया देख लेलक तऽ हमरो मारतै। आइए कैला देख लेतै? अहाँ थोड़ा के ना कह जेबै कि हम रसीली भौजी ला ई चीज लै छी, लऽ कऽ चलि आब चुप बेचान, ओकरा की पता कि केकरा लागी लऽ जाइ है। भौजी ढौआ हब तऽ लाउ ना आनि दै छी। दीदी गोर लगै छी दीदी। केला कनी छी दीदी, कथी भेल हो? नहीं कान ना, चुप ना, हम चलि एली नहीं। ये भौजी हम जाइ छी तऽ चलि आयल भाई। दीदी चुप ना, हम चलि एली नहीं, ओहि सार के तऽ हम आब बताबै छी, रुक ना, आब बताही ओकरा पहिले कतऽ गेलू? कथी तू बतेबी, तू सब मिलकर तो हमर जिंदगी बर्बाद कर देले। दुनिया में लड़का के कमे चलिया से यही घर में आके हमरा फंसा देले तू सब। गे दीदी हम कथी करियो, उ तऽ बाबू माय सब कलको, हमरा तऽ मालूम नहीं छै लड़का एहन, हमरा तऽ देखो नहीं जाय देलको। की कहियो भाई, बगैर गलतियों के कोनो ने कोनो बहाना से हर सठू मारते रही के हमरा। 2 दिन से हम कुछो नहीं खैने छी, घर में खाना उना नहीं बनबा दै है, कुछो नहीं, अपने तो करी बजा के बाहर से खाए अभी। आ हम मयन की बीती हमरा पर नहीं से हम बुझी छी। कथी के दीदी तू 2 दिन से भुखले छी? जो तो तू पहले खाना बनोगा ता उ सार क्या बताई कथी कहले, जो तो तू खाना बनोगा तो पहले खोता। नहीं भाई हम नहीं करबू भनसा, मंगनी बेकार ने तू तो चल जेबे आ उ एते तो हमरा मारे लागत, हम भूखले ठीक छी, हम नहीं बनेबे खाना। ये दीदी नहीं कुछो कर दी, तू पहले खाना बनो, चल खाना बनो, चल खो पहले। सार घर में तब खुजले घर दुआर या कत है न है, तब सार मारि खाइ है थुथुर बिकी, केतबो कुछो करबी तब एहने मारि खतै आ नहि बान्हि छोड़ती अपन। सार होती केकरो घरे गेल हमर शिकायत कर। जीजा छा गोर लगै छै। खुश रहा, खुश रहा। कैला अयला? दीदी से मिला अलिए। दीदी से मिलबे नहीं करा, दीदी के लइए जातो अपना भैया। ये बेसी भ गेलो की ई किनका बेसी रंगदारी करी छो, एकरा ल जा, हमरा न त मंगनी में ई मार खतो हमरा हाथ से। अरे जे कैला ओना करी छा, मार पीट करी छा, काहे किछ करी छा, घर में तो बढ़िया लगे ह। है सार गर्दन पकड़ के ईंट देबो, हमरा तू ज्ञान बेसी नहीं दा। मार पीट हम करी छी कि मार पीट ऊ करी छो? ओकरा एगो बेरी कहै छो सब भाई बहिनी सार एके रंग के हब। अरे अभी हमरा घर निकलबा कि नहीं निकलबा?